Hey guys, hello, welcome to my blog. Lovely blog में अहाँ सबके स्वागत यऽ। और आई के दिन बहुत अच्छा है। आई हम छी रहल पूजा दीदी के रूम पर, ओतऽ कपड़ा धोइ है। और हम छी लक्ष्मी है, मतलब मरनी है, नया कैरेक्टर आयल छै से मरनी। पूजा दीदी सब कोइ छै पूजा दीदी के रूम पर, बहुते मस्ती मजाक सब होइ है। तऽ और शूटिंग सेट पर भी हम सब जेबै। तऽ चलू आइ के ब्लॉग शुरू करै छी। हमरा सबके खाना बनबै है ओ देखबते हुए गे मरनी है। भए गेलो? हम खाना पकाबै छियै। आरो आइ कथी कथी छै मालूम छौ? गाइस देखियौ, आइ तोरा हाथ के फर्स्ट टाइम खाइए लै छी। केहन बनाबै छी तू? रातिमे पकाए, रातिमे मासु हेतौ। तोरा हाथ के हम नहीं खेबो तब। देखियौ सोयाबीन के तरकारी बनाबी है। मसाला दऽ के भुजली है? नहीं, नून दऽ के मात्र। ई छियै अल्लू। अल्लू नहीं, अल्लू सोयाबीन के पोटैटो छियै। ए होते इंग्लिश नहीं झाड़ो इधर। तब अब तू अपन भाषा में कुछ बजी। त हमे अखने पका रहल छन सोयाबीन आर अल्लू के आरो तरकारी। अब और कथी ई कथी छियै? जो से होने दऽ दीन। और ई भेल पूजा दीदी के किचन, ओकर रूम टूर करवा दै छियै हम अहाँ सबके। इन्वर्टर भी लागल है और एहि साइड मसाला सबके डब्बा छै और ई खाना बनबै है। और एतऽ धारा पानी सब छै, कल सब छै। और दुइए गो रूम है, बेसी नहि। और ई भेल पूजा दीदी के रूम। और ई रूम भेल स्पेशली लड़की तैयार होय वाला। बुकनी सब पैक होय है एखनी। काली घोले त आई बुकनी सब पैक कर। आइ रात के की प्लान है अपना तीनों कोई के? आइ रात के प्लान है अपना सब डांस करती है। हां, तोरा त डांस करे के रही काली। हां त नीक ने। त आइ के की प्लान? काल के प्लान त भेलो सक्सेस। डीजे के चार्ज में देबे आई रात में। आ नचबी थारू गीत पर? ना ना, मोरंगिया गीत पर। मोरंगिया गीत पर अथी वाला पर स्टेप करता, अपने लवर को धोखा दो कर। तरकारी में मसाला छोरी राख देलकै, निमन लगल देखऽ में। लेकिन पूरा हाथ की खेबी ना? खेबो की अथी एकरा कथी कहै छी? अंगूर चाटते रह जेबी। अंगूरी चाटते रह जेबे। गाय जकरा मैथिली नहीं अबै है छोरी के। आ ई लवली हमरा सिखा दै छै मैथिली बाजला। कही साथी सब। हां, ई साथ कथी? साथी सब। साथी सब, अहाँ सब, अहाँ सब हमरा, हमरा बहुते प्यार करू, बहुते प्यार करू। हम वीडियो बनाबै छी, हम वीडियो बनाबै छी। और हमरा पसंद करू, लाइक कमेंट करू। हमरा पसंद नहीं करू, करू हमरा पसंद करू और लाइक कमेंट कर दू। हम लवली छियै, हमरा सिखावेला सब मैथिली सिखा देत। तब हम अहाँ के लगी मैथिली में ब्लॉग बनाएब, मैथिली में ब्लॉग बनाएब। हाँ गाइस, ई मोरंग के है, तकरा तक के भाषा बाजै में कनी दिक्कत होइत रहे, त सब भरि दिन रहे एकरा भाषे सिखबऽ पर। ले स्टेप कर ला आब गीत के। ना अपना लवर को, रुक रुक रुक, ले फिर से कर। अपने लवर को धोखा दो, मुझे भी डार्लिंग मौका दो। अपने लवर को धोखा दो मुझे। इंस्टाग्राम पर देख सके छी कॉमेडी क्वीन लवली कह के हमर आईडी है, सब कोई सर्च कर कर देख ले। तोरा आईडी की छौ? लक्ष्मी राय। लक्ष्मी रानी राय। लक्ष्मी रानी राय। तब I hate Rani. Why? रानी हमरा नहीं पसंद। लक्ष्मी तू हमरा हाथ के खेबी ना, 2 दिन बुखार लागल रहतौ। नहीं आबै छै हमरा सही में, मतलब ठीक ठाक है बना लै छै, बट ओते अच्छा नहीं। तोरा सबके तऽ सब दिन बनाबै छी ना, तऽ कथी कहै एक्सपीरियंस बनल हो। एक्सपीरियंस है, एक्सपोर्ट नहीं कहिए फिर से अजय भैया जी का। एक्सपोर्ट, एक्सपोर्ट के एक्सपोर्ट। पूजा दीदी के घर के साइड में सोहजन के गाछी पूजा दीदी रोपने छै, जे सब खाए से सब आबि के तोड़ि लू, फड़लो है। डोले राजा जी डोल सब लऽ के अबै छी। कतऽ गेल छली? कचरा फेका? नहीं, कपड़ा सुखाबे। ए बदपसा देखायो। कपड़ा उपड़ा धो के फिट फाट आब सब कोई खाना बना के खा पी के। ई छोरी तब सब बुकनिया खोजे है। अथी एहिमे राखि दै छौ। तकर बाद रेडी होके हम सब शूटिंग सेट पर जायब। तकर बाद शूटिंग सेट पर हम सब की की करै छियै कनिका कनिका क्लिप देखायब अहाँ सबके मस्ती मजाक के और एंजॉय करते रह ब्लॉग के। खाना में काहे कॉम्प्रोमाइज करना, इसीलिए बर्गर हाउस में गए थे चाउमीन खाने के लिए। चाउमीनो खेल की हम हमरा में सोयाबीन दी है और रस। सोयाबीन देबो जी। हमरा सबके खाना रेडी, भात चटनी एमे कथी छौ सब्जी बना लेलकै सब्जी। फाइनल लुक सब्जी के ई है, देखे में टेस्टी लगे है। और रात के भुजिया छलै जे कि हम खेबै और हम सब अभी खाना खाइ छी बैस के। सब कोई शुरू कयल जाय जी। अब हमहूँ सब शुरू करै छी खाना खाइ के, सब कोई खा लिअ न। साथी सब अहूँ सबके खाइ है त आउ हमरा रूम पर। और आलू सोयाबीन के तरकारी, भात, अचार, चटनी, मोरंगिया खाना खाई आउ। मोरंगिया रानी मोरंग वाली बनेलकै मरनी रानी, आलू सोयाबीन के तरकारी, चटनी, भुजिया, अचार। और अब हम सब खाना खाइ छी और हम सब अभी खाना खा के तकर बाद में मेकअप कऽ के ओहिके बाद में साड़ी लगा के शूटिंग पर जेबै। अखनी हम सब खाना खाइ छी और जकरा सबके भूख लागल यऽ ओ सब वीडियो हमेशा गप गप खा लिअ। और अब हम सब जाइ छी मेकअप करऽ के लागी। 9 बाजि गेलै, शूटिंग पर जाइके है। सो आब हम दीदी और लक्ष्मी जाइ छी मेकअप करऽ। तऽ मेकअप करऽ खालमे अहाँ सबके देखायब कथी कथी लगबै छी। ओना तऽ नेचुरल ब्यूटी छी हम सब, बट फिर भी मेकअप करऽ पड़े है। तऽ चलू। मरनी मोरंग वाली एकरा सब चीज के गुण है, सिलाई, मेकअप, डांसिंग, एक्टिंग, सिंगिंग सब चीज के गुण है एकरा में। एक नंबर मेकअप कर लेत, कपड़ा डिजाइन कर सी लेत, लेकिन हम सब छी बोकबी बोकबी सही में कुछो के लूर नहीं। और आब अखनी हम सब मेकअप सब कर कोनो कोनो भीतर से त डराए डराए के भीतर से के पसंद करती। हम तो इधर बनेबे नहीं करत रही छी, हमरा कोई अनबैत रही त हमने बनबैत रही छी। और अखनी देखियो हम सब मेकअप कर के तकर बाद में जइबै शूटिंग पे। के मोरंगिया के गाय पर स्टाइल अलग देख तोर से त नीके बना देलो दीदी, देख नीक बनल। हां देख तो मोबाइल में देखाय हो। हां देखाय हो, कहला कि तू मोरंगिया केस बनेलो ई। हां आई सब दिन ई हमर हेयर स्टाइल करे छलै, आई ई करे है मोरंग वाली, मतलब कथि नाम छौ के मरनी। लवली लवली के मेकअप आर्टिस्ट चेंज मेकअप ई कर देत रहे, केस ही बांध देत रहे, हमरा कुछो के लूर नहीं। I have no कथी कहे इंग्लिश में I have no guys, हमरा इंग्लिश नहीं आवे त कैला बोलली त रुक न कहै छियो हम, कनी सोच समझ के टाइम लिया देना 2 मिनट। कथी कहे गुण के कथी कहे इंग्लिश में, I have no गुण हमरा पास कुछो के गुण नहीं है। और हम जस्ट मतलब कनी मनी पढ़ल लिखल छी, ओतबा अनपढ़ नहीं छियै, बट अभी याद नहीं अबे है, मुँह पर नहीं अबे है, ओहि के लागी नहीं बोलै छी। और अभी ताब मेकअप सेकअप कऽ के देखिए एकर तऽ भऽ गेलै। तकर बाद ई छौरी छौरी बनतै और हम मौगी मौगी बनबै, मतलब सिन्दूर लगा के। और ई बनतै लड़की और ई औरत। हमरा दुनू के तऽ औरत में आब लिखा गेल है बनऽ के, लड़की बनबे नहि करै छी आब। सब लड़की नहीं छी इसलिए हम सब आब मौगी छियै, रोल करते करते ना औरत बनि गेलियै। छौरी बनो ना हमरा। आब हम सब मेकअप सब तैयार हो, आब हम सब मेकअप करे ला बैठ। हमरा सबके मेकअप कम्प्लीट, हमर तऽ मेकअप अतबे है, just eyeliner, eye shadow, lipstick. आब सिन्दूर लगेबै, अब पोते लगेबै, मंगलसूत्र, चूड़ी, साड़ी और उ रानी हेतै गे। की करै छी? मस्करा लगाबै छी। ए हमरा से बड़ सुंदर लागै छै। हां तो से हम कमे सुंदर छी गाइस, हमरा से सुंदर है ना हम। दीदी कहवाई सुतरा ला हां नहीं गे लक्ष्मी का साथी का साथ। देखियो मेकअप के औजार पजार कते लगेने है ई सब हो बाली। हमर तऽ भऽ गेलै गाइस, हम रेडी, उहो रेडी, हम पूरा साड़ी उड़ी लगा के रेडी भऽ गेली। आई के हमर गेटअप वएह बैग, उहे बैग लए जेबही ना। देखियो तोर मुँह लागै छी हीरोइन, लेकिन साचो का साचो तो लगता है क्यों यो घोपटिनी घोपटिनी गुपचुप भैया, गुपचुप भैया कुछ हम घुमा लेलकै गुपचुप नाम सुनि कऽ, ई ओकर नाम गुपचुप भैया राखि देने। तोहर नकचिरी है। बाप रे लगे छी दुर्गा माई के केस पर एहने कका चोटी बना ले केस जे लगे एकर केस मन कर हमरा छीन ली कभी काल। ओनो झरी झरलावा जते से तोहर पछाड़ी से देखियो ये हो, लेकिन डांट से नीचे तकली नहीं कटई है। अते बड़का केस जकरा रहते से कते कटाबो वाला बात। काल काल मिला कटवा ली कनी फिर बढ़ कितने पर हो जते। पुछरी सब खाली कटवा ली है। जते जे अपने के मेकअप देखू, आई मेकअप लिपस्टिक बिंदी साइट लिया अजीब लगे छी, सिंदूर क लिया, तकर बाद एकर पूरा गेटअप हम अहाँ सबके देखाए ब्लॉग में, तब स्किप नहीं करब। और देखबे के लिए अहाँ सब पूजा दीदी रेडी, हमहूँ रेडी, सबको रेडी। और आब हम सब जेबै शूटिंग सेट पर। और ई हमर गेटअप आई के केहन लगी साड़ी हमरा पर से कमेंट करब। और अभी सबके रेडी नहीं भेलै, उधर सबके नहीं देखबै छी, हम अपन मात्र देखबै छी। दराज सब प्योर खोल अनबॉक्स कर देखी छी केहन हो, लेकिन अनबॉक्स ओहनो भेले हो भले खोल ना देखियो तब हमहूँ ऑर्डर करबो। निमन बैग छो जूम कंपनी, देवी लक्ष्मी देव कथी है ई सब या ब्रश छे, ये टॉयलेट साफ वाला ब्रश है, टॉयलेट साफ करे वाला है, टॉयलेट साफ है, चुप साफ करे वाला ब्रश छी। वाव लेकिन बहुत निमन है ना। तो क्या को 1 2 15 गो होतै। ई छोरी के है था छोरी में।